पूरा संपत्ति अहाँके अपन मुट्ठी में करऽ पड़त। ई लाल पुर्जा हमरा कैले ने दैला चाहै छियै। हमरो तो ओते तामस लहरे ने एकरा पर। तऽ सीधे कोदारि लऽ कहि दी अहाँके छपटि देती। होबो होबो कते छिला गेलै। माता जे बेटी के जन्म दै है कतेक माया प्रेम होइ से बुझै छी। बेटी माँ हमर पठरू के पत्ता खेबे ना तहर पठरू मोटा जेतै। के है ना खसल? बिजली काकी, बिजली काकी, अ बिजली काकी टूट न गई। हे भगवान, कजबल काकी गए होबो होबो कते छिला गेलै। माय माय काकी केना भेलो ना गए? झरना लऽ कऽ आबै छलियै, घर पर आके गिर पड़लियै। आइ गए तोरा मन खराब छलो तऽ केना एली चौरी में? बैठ। झरना लऽ लै लए आयल छलियै, के जाने गेलियै जे धरफड़ा के गिर पड़बै। आइ गे काकी, जब तोर शरीर साथ नहीं दे हो तो घर में आराम करबी तऽ नहीं होता? हे नारायण, कथी करियै? घरके बात कहबै तऽ बेटा पुतोहके बेज्जती बात भऽ जैतै, लोग थू थू करतै दुनूके। नहि, एहिसँ बढ़िआँ ई बात अपने पेटमे धऽ लै छियै। आगे कथी ला चुप छी काकी? बोल ना कि भौजी पठू तोरा जरना और के लागे लाबक लागे। नहि नहि बौआ, कनिया कैले पठेतै हमरा काम करऽके लेल? सब दिना काम करि आयल छियै नहि तऽ घरमे बैसऽमे बढ़िआँ नहि लागैत रहै, तऽ सोचैत रहै छी चलि जाइ छी चौड़िए दिशा, मन रहत हल्का, घुमिओ फिरो लेबै आ दूटा कामो कऽ लेबै। आ नहि तऽ तेहन बात हो ना तऽ हम जाइ छियौ भैया के कहे के लागी भौजी तोरा काम धंधा करबे से। गै छौड़ी, मारबो ने धैले थप्पड़। जब हमर पुतोह कोनो काम धंधा करैए ने दै है, काम धंधा करऽके लागी पठेबे नहि करै है, तऽ ओकर डेढ़ डाहबी झूठे फूसेके हमरा बेटाके कहबी, दुनू प्राणीमे विवाद खड़ा भऽ जैतै। ई जरना उठा दे हमरा आ चल। चल ले, पकड़ कनिका। हाँ, ला ई जरना हमरा माथा पर धऽ दे। काकी हम लऽ लै छी, चल ना चल, ओते दूर छोड़ि दै छी, चल ना। ला न ला न, हम लऽ लै। चल काकी चल। रोटी भौजी। गै बौआ गै, कथी? छोड़ दे ओकरा, हल्ला नहि करी। ओ घरमे नहि होतै, गेल हेतै टोला पड़ोसा घूमऽ के लागी। जो ने, हम बड़ बढ़िआँ छी, जा। आते काकी, तऽ हम जाइ छी के। हाँ, जा। ठीक। चंपा बौआ कते बढ़िया आदमी है बेचारी, हर दुख सुख में हमर साथ दे है। आ एगो है हमर पुतहुआ, कनिको दया नाम के चीज नहीं है, पत्थर दिल है। जब बुझलक हमरा साउस कहते तबियत खराब है, मन खराब है, तऽ केना ओकरा डेन पकड़ि कऽ उठा कऽ पठा देलकै, केना चौरी पठा देलकै। भगवान, तू हमरा लागी बेईमाने भऽ गेला। कथी तोर हम बिगाड़ि देने छियै जते दुख कटाबै छौ हमरा से? ई बात कहबै तऽ कहबै केकरा? बेटाके कहबै तऽ पुतहुके कहतै बेटा, दुनू प्राणीमे झगड़ा पसरि जेतै। हम नहि चाहै छी ओकरा दुनू प्राणीके बीचमे कोनो बात विवाद होइ। आ टोल पड़ोसके आदमी जे सुनतै तऽ सब थू थू करतै हमरा बेटा पुतहुके। नहि, मनके बात मनके दुख सब मनेमे राखि लै छी छुपा कऽ। हाँ सर, कहू ना, कोन काम से बोलेलियै? सर, हमरा कनि घर जाइके अछि, छुट्टी लऽ कऽ जे घर जाइके छै। छुट्टी लै छी? जी। कैला? कैला मायके तबियत गड़बड़ है, हुनका इलाज करबाबऽ पड़तै। ए भगवान, तऽ माय के जे तबियत खराब है सर, जी। तऽ अहाँके परिवार है ने? ओ आन घरके बेटी छै, हमरा मायके की कदर करतै? केहन बात करै छी सर? देखियौ हमरा परिवारके, हमरा मायके तरहत्ती पर रखने रहै छै। सर, ई अपने भूल नहि रहू, हमरो मास्टरी करैत करैत केस दाढ़ी सब पाकि गेल। अपना साउसके साउस नहि बुझी आइ काल्हिके लड़की सब, बुझलियै? अच्छा ठीक छै सर, हम अहाँके घंटी हम लऽ लेबै, कोनो बात नहि, अहाँ जाउ। हेतुरीके मास्टर भऽ कऽ हमरा बुझाइ है उमेर अनुसार दिमाग कनि खुसकि जाइ छै, खुसकि गेल लगैए। बाप रे बाप, गोर दुखा गेलै, थाकि गेलियै। एको गो गाड़ियो वाला नहि भेटै है, टेम्पुलो अयतियै तऽ बैठ कऽ चलि जैती। जाय पड़तै जल्दी जल्दी, नहि तऽ ओना लेट भऽ जेतै। माय, बेटी, माय। माय, माय, कथी भेलौ? तू कैला एना कानै छी? कैला कानमे बेटा रे? तोरा बहुते दिन से नहीं देखलियो नहीं, ते लग काना लगलिए। माय, ई तोरा मुंह पर कथी के निशानी हौ? आँय? आ एहन हाल तोरा के बना के रखने हौ? कपड़ा लत्ता नहीं हो घर में? तोहर बेटा पुतोह नहीं दे हो कुछो? कह तो हमरा माय, तू कैला नहीं बजै छी कुछो? तू कह न हमरा, कथी भेलौ? आँय, खाली तोरा कुछो कैले होतौ नहीं तऽ दुनू के हम नतीजा लगा के धऽ देबै घर में। तू हमरा कह न। अभी जे हम बेटी के सच्चाई बात बता देबै तऽ हमर बेटी की सोचतै? हमरा बेटी के मन में कते दुख लागतै, अंगना में तऽ महाभारत पसरि जेतै। नहीं, इहो बात हम अपना मने में छुपा लेबै तऽ ठीक रहतै। गे माय, तू हमरा कह न, कैला नहीं हमरा बतबै छै? गे, हम तोहर बेटी छियौ, हमरा कह न, कथी भेलौ? बेटी गई, तू होपलेस नहीं हो। आ बात करै छी कपड़ा लत्ता का, तऽ कनिया कपड़ा लत्ता के लागी नहि कोनो चीज के दिक्कत नहीं करे है। उ तऽ ट्रंगे हमरा समझा देने है, कहैत रहे माय अहाँके जे बढ़िआँ लगैया से साड़ी सब निकालि निकालि कऽ पेरहू। तऽ हम अपने सोचै छियै, बूढ़ पुरान भेली तऽ पुरने धुरने नुआ नीक लगतै ने हमरा। ठीक है माय, लेकिन ई घाव तोरा केना भेलौ? बुझाइ हौ तोरा बेसी चोट लागल। यौ बौआ, एहि घावके बात करै छा? खेत जाइ छलियै ने ओहि दिना, तऽ पिछुड़ के गिर पड़ली, तब हल्का सा चोट लागि गेल छै। ए, हमरा तऽ छलू माय पीत लहरि गेल। हम तऽ कहली बुझाइए भौजी तोरा कोनो बात कऽ देने हौ, नहि तऽ हम झगड़ा करिती बढ़िआँ जकाँ आइ। आइ गे माय, आ कहली ओ घरमे केकरो नहि देखै छियौ, काहे के भैया भौजी? ए भौजी दिया कहै छ? कनिया तऽ अभी रहे अंगनेमे, तुरते गेलै टोला दिसा, कोनो काम रहे। आ बौआके बात करै छ तऽ ओ कभी अबै है कभी जाइ है, ओकर कोनो थाहे पता नहि रहे गे बौआ। अच्छा ठीक है माय, एहि पन्नीमे सेब आनि देलियौ, तू भोर साँझके खइहे, आ हम जाइ छियौ आब घरे। जा, केहन बात बाजै छी बेटी? अभी तुरते तऽ एबे केलही, नहि गोर हाथ धोली नहि खाना खेलही, आ कहै छी हम जेबै। रह न 4 दिन आ तब जीह। कैला एते धरफड़ायल छह? माय, हमरा तू नहि रोक, हमरा जाय दे। हम जे एतऽ रहि जेबै तऽ बड़का समस्या भऽ जेतै। कट्टा बकरिया पटुआ रसिया पड़ोसिया के दुहाय पार के हे भी है से बाते छै। है है रेडी रसिया पड़ोसिया के। आयो बाप आयो, तू अपने से बाहरी छ आ उ कत गेलो? उ कथी करी ह? रे, की भऽ गेलै? कहीं हम बहारे देलै तऽ अपन काम है, तऽ हम नहि करा सकै छी? नहीं नहीं, एना कर न, घर के जते काम धंधा है ने से तूहे करा। भोर साँझ तूहे खाना बनबा, तूहे बहारा, आ उ घर में सुतल रहती ना। रे, कनिया गेलै नहीं हर, बुझली कि नहि? अपना मतार सब मिलल हम कामे कऽ लेली, कनि घरे अंगना बहा देलियै तऽ कथी पहाड़ टूटि गेलै? मतार से गेलियै मिल, ओ केकरा पूछ के गेलियै मिल? आय तू अपना मने जाय देल, हम तोरा मना कऽ देने छलियै ने कि ओकरा नहीं जाय दे के लागी, तऽ केना गेली ओ? अरे चले गेलै तऽ की भऽ गेलै से कह ने। माता जे बेटीके जन्म दैयै कतेक माया प्रेम होइ छै, बुझै छी? आँय बुझै छी? हम नहीं बुझी छियै। आ उ जे घर से चलि गेलो तऽ घर में कथी आलुआ खेबऽ? आय कथी बना के खेबऽ? हम बना के नहीं देबो। खाय के कैला टेंशन नहि छै, चंदेश्वर भैया होथिन बनल है खाना, दुनू बाप के ओतै खाय, बुझली की? ओतै ही खायब। एगो बात कह दै छियौ बुढ़बा, जेनाकि उ अपना मन से गेलै ना तऽ ओकरा कहि दियौ कि मतारे घरे रह के लागी, अइयो नहीं आबऽ के लागी, ओना फेर हम कहि दै छियौ। जे कैला एते पिटाइ छै? ए ओकरा एहि घर में जे अइलो ना तऽ टांग ओकर कटबो, एहि घर में हम तोपा नहीं देबो, बुझला? गामो गमैतनी जाओ कह तऽ कते कहने छलै कनिया, केना हरदम ई छौड़ा पी कऽ अबै है क्या आ हल्ला उठा दे घर में। रंजित भैया एनी सुनो त। हाँ चंपा, कथी कहल? आए हो भैया, तू पढ़ाइए पर ध्यान देने छह कि घरो परिवार पर ध्यान देबह? गे चंपा गे, ई तू कथी बजै छै? हमरा घर परिवार जिका सुख शांति एहि गाँव में केकर घर परिवार होतै? आए हो भैया, तू अपने घर के बड़ाई अपने कला करे छह। जब यह बात है कि तका की बोर में कला जाय छै घास करे लागी? हमर माई घास कर? गे बौआ, सपना देख लेगा कि हमर माई कहियो घास कर गेलै से जैती घास कर? ओ भैया, तू ओते नाटक नहीं कर। काकी के जब मन खराब छले भेल तो चौरी में से घर लावे वाला हम ही, गाल ताल छले छिला गेल, चोट पटक छले लागल चोरी में तो घर लावे वाला हम ही। आ कते झूठ तू बजै छह। तोरा बात पर हमरा विश्वासे नहीं होया। अरे हमर घर वाले हमरा माई के चौरी जाइए नहीं देते, उ जाहू चाहते तो ओकरा नहीं जाए देते, आ तू अभी से जेहने से बाजे लागी। हमरा बात पर विश्वास नहीं हो छा भैया तो जाके काकी से पूछो घरे, हम जाय छियो। हाँ हाँ हम पूछ लेबे, जो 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 जे है से है बजैया। हो काका, हम तोरा भाड़ा दऽ देलियै ने? कतेक लेट भऽ गेलै बाप। कैला ई मर्दबा उम्हर उम्हर तकै हे आ नहि बजै हे? नहीं नहीं, एगो बात कहू तो, हमरा से अहाँ कहिया से झूठ बजै छी से कहू तो पहिले। झूठ? ये कथी के झूठ? घर वाला से कहूँ झूठ बजलै या? जाले अहाँ झूठ नहीं बजै छियै ताले लोक के मुँह से हम केना सुनि रहल छी से कहू तो। आइए अहाँ के कान भरि देलक? कोन धोछिया है अहाँ के कान भरि देलक से कहू तो। देखो फ्रूटी, दोसर गोड़ा के गायर नहीं पढ़ियो, बुझलियै? तो दोसर कोई के गायर नहीं पड़तै तऽ कथी करतै? आरती उतारऽ जेतै? एगो में दूगो लगा के जे कहि देलकै या अहाँ जने झगड़ा लगा देलकै। हम साउस के एते मानै छियै तऽ हम गायर नहीं पढ़ियै तऽ हम कथी करियै? हम ओते नाटक नहीं जनै छी। हमरा ई बात कहू कि हमर माई कहिया से चौरी में जाइ छी घास लावला? गे माय गे माय, दोसर कोई के बात पर हमरा झूठी बना देलक। एकर मतारि के हम कतौ नहि जाय दै छियै, दिन राति सेवा करै छियै, जाँतै छियै, पीचै छियै, तबो हमरा झूठी बना देलक। उ तो हम बुझै छी कि अहाँ सेवा करै छियै, लेकिन आई चौरी में केना चलि गेलै? आइए अहाँके हमरा पर नहीं है विश्वास? अहाँके माथा पर हाथ धऽ कऽ क्रिया खाउ अहाँ लगा तब तऽ विश्वास हैत ने। जे अहाँके कहने ने दुनू प्राणी में झगड़ा लगबै ले से बड़ मिला नहीं तऽ घर फोड़ी, बुझलियै? तऽ दोसर के बात पर हमरा जेना झगड़ा करै छी आ झूठी बनबै छी। रे दोसर के बात सुनि के हम पतिया गेल रहती तऽ सीधे कोदारि लऽ कहि दी अहाँके छपटि दिती। आँय हम अहाँ से पूछैली, कन्फर्म करैली, हमरा विश्वास है फ्रूटी कि अहाँ एना नहीं कऽ सकै छी। अहाँ नहीं कानू, चुपू। स्कूल में अहाँ पढ़बै छी, मास्टर छी कि कथी छी, दोसर के बात पर जाइ छी विश्वास करै लए। जाउ, आब हम अहाँ से नहीं बजब। हाँ हाँ फ्रूटी, ए भगवान, रुकू ना रुकू ना, सुनू ना कथी कहलियै, सुनू ना। खाना खेलके छड़ा कतऽ निकललै नहि निकललै, बेपत्ता रहै, कहना कतऽ गेलै नहि गेलै, ओ समझमे नहि अबैए। आ खुश रह खुश रह, चलि अयला, कह केना है के समधिनी के समाचार? हाँ बाबूजी, बड़ बढ़िया है के माई के समाचार। कहलियै गे कन्या, तोहर भाई हो जाए समधिनी के नीक से मान दान करे है कि नहि, नीक से रहै छै कि नहि? हाँ बाबूजी, माई तऽ कहलकै कि हम बड़ बढ़िया से रहै छियै। माई कहलकै ओहि हिसाब से तऽ हमरा ठीके बुझाइ है कि माई बड़ बढ़िया से रहैत होतै। हाँ, तऽ आब मन के संतुष्टि भेटल ने? बड़ मन छल व्याकुल, माय के देखब माय के देखब, आब संतुष्टि भेल ने? जा नाश्ता उस्ता बना के कनि खा लिह, आराम करे जा। आ कहली बाबूजी, ओ कतऽ गेलै हिनकर बेटा? ए जरे खेलकै या कतऽ गेलै कतऽ नहि, तखुनते निकललै, कहाँ लौट के एलै भीतर। ओकर टेंशन नहि कर तू, अपने घूमि फिर के कतौ से एतै, जा तू आराम कर। देखिए केना भैंसी के सानी पानी है के, बाप रे बाप, कम टेंशन रहै छै हमरो। दीदी दिमाग से काम लू, भाईजी के जब भीते पता चलत तऽ अभी तऽ अहाँ अपन सास के नौकरानी बनेने छी, ओहि जगह पर अहाँ के बनऽ पड़त, बुझलियै ने? ए से बात है कनिया, है कनिया कथी करऽ पड़तै से तू ही कहबह ने? एहि घर में जे रानी बनऽ के है तऽ पूरा संपत्ति अहाँ के अपन मुट्ठी में करऽ पड़त। सही बात कहलह कनिया, हमरो इएह राजनीति करऽ पड़तै। जेना के कर करऽ तऽ तोरे पड़तै ने। देखै छह हमरो बुढ़वा बुढ़िया नहि दै छली, मौज हम केना के लेलियै, दिमाग से लेलियै, आ तब अभी तक घर में रानी बनि के छियै। ये अते पूजा करके कोनो फल नहीं मिले वाला ये, मन में पाप छी रखने पूजा करे छी भगवान के। नहीं नहीं, लाल पुर्जा पर सांप जका छत्तर काटि पर जे बैठल छियै, मरबै तऽ सारा में लऽ जेबै। अहाँ हमहूँ बुझै छी अहाँके राजनीति, लाल पुर्जा हमरा कैले ने दै लए चाहै छियै, छोटका बेटा लए रखने छियै सैत कऽ, से औतै तऽ देबै। कैले बजब, कैले हम पागल छियै, हम बजै छी अहाँ घटर घटर सुनै छी। तोरी के कैला भोरे भोरे एना चिचियाइ छी अहाँ, कथी भेल का? हम चिचियाइ छियै कि अहाँके माय है मजबूर करने बजै पर? माय मजबूर केने है बाजऽ पर? माय तऽ कते नीक चुपचाप पूजा कर रहल है, बजै छी तऽ अहाँ। ए हम ही बजै छै उल्टे, अहाँ अपना माय से पूछियो तऽ लाल पुर्जा रखने है कैले ने दै है हमरा? धैत तोरी के रे, माय रखने है तऽ एहिमे हल्ला करऽ के कोन जरूरी से कहू तऽ? जहिया जहाँ से संपत्ति चल जात नहीं तहिया डिरियाब, अभी चले बजब कुछो, जमा रखने औते छोटका बेटा के दऽ देते, अभी लड़ू खाइ छी नहीं बजू कुछो, नहीं कहियो मतार के कुछो, आवा खाली हमरे कहू, नीक बात कहै छियै तऽ लगे कब कबा कऽ, ये देखियौ ने नहीं बजैया कुछो आ जाइया। हे भगवान, पूजा करे है तऽ पूजा करे खाली में यहाँ जी का चिचिया चिचिया के पूजा करता है। हाँ, मन में घूरी घटिया पूजा करैया। हे दैव, हे ई बात सब छोड़ू, भोरे भोरे अतेक नहीं हल्ला करू, जाओ कल्ले मचे आराम से खाना बनाओ। जब अहाँ हमर बाते ने सुनबै, जे खेतै से बनेतै, बुझलियै? ए रोटी सुनू ना, ए भगवान सुनू ना हमर गप। गए तू केकरा पूछ के तू अपना मतार से भेंट करे गेल छलिया? तो के कल को जाय लागी? बाबू कहल कि जाय के लागी तऽ हम काल्हे गेलियै या काल्हे चलि एलियै, ई बात अहाँ आइ पूछै छियै? राति रहियो हम नाशा में, हम कुछो नहीं बुझलियो, लेकिन हम तोरा माना कहने छलियो ने तो तू कैला गेली? एहि घर में हमर बात करबी ती हमर बाप के से तू पहिने हमरा कह। बोल ना, कैला नहीं बोली छी? बहू के धऽ लेलकौ? भूत मिर्गी लागि गेलौ? लागि गेल, भूत मिर्गी लागि गेलौ? बोलै छी एक बात में कचो केना नहीं बोलै छी तू? बोलै छी केना नहीं बोलै छी केना? मार देलक। हे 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 केना मारै छी कनिया के रे? कैला मारै छियै तोरा मालूम न ह से पूछी छ। नहीं नहीं, ई कन्या तोरा कथी धार बिगाड़ कटल के जे गाय भैंसी जकाँ मारै छी रे? देखो बाऊ था तो बाउए जी का रह, घर वाला घर वाली के बीच में पड़े के कोशिश नहीं करा। उठ रे कन्या, उठ रे। तू कैला मारै छी? एकर कसूर कथी है? तू घर में आदमी के खून कर देबी? एकर कसूर ई है कि ई अपना मतार से भेंट करऽ के लागी गेल छलैया। ई छुच्छे हाथे गेलै आ ओनी से छुच्छे हाथे एलै। कथी एकर मतार सोना चानी देलकी है, खीर पूरी बान्हि देलकी है, से गेल छलै भेंट करऽ? आय रे पपियाबा रे, सा तोरा बेटा कहैत में हमरा लाज होइए। कह the ई कन्या नैरा से गहना जेवर लाबि the जे बेच बेच के दारू पीबे। देखो बुढ़बा, हमरा बीच में नहीं पड़ा, ओना ठीक नहीं होतो। नहीं नहीं, हमरो मारबे? ले मार, ले मार, मार ना। जे मन होया ने से कराई घर में, तू सब तू सब रह। जेहे मुँह में आबैया सेहे बकैया। गाय सन हमरा पुतहुआ के हरदम हुरपेटने रहे। जब भी आइ दारू पी के तभी देखी तऽ बेचारी के दशा की कऽ के धऽ देलकै। जा कन्या जा तू घर में, ई हेबे करे सार कुल नासी है के। बाबूजी, हम अपना माई से गेलियै भेंट करऽ के लागी तऽ हम कोन बड़का पाप कऽ देलियै? रे कन्या, हम बुझै छी तू पाप नहि केलह, एकरा मस्ती भ्रष्ट भऽ गेलै, बुझऽ के फेर छै, बुझलक कि नहि? तू जा न, जे कर्तव्य रहे मटार बेटी के प्रेम कहियो टूटे है? अपन कर्तव्य लोक नहीं करते। ई सार के मट्टी भ्रष्ट भऽ गेलै, बुझला कि नहि? तू जा आराम करग, आ हम नहीं रहब घरे, ई सार बोलबे करते तऽ मुँह नहीं लगैया, नशा पानी करे काट मारि देतै। एकरा देखै छियै मट्टी गट्टी बिगाड़ि गेलै। चल। माय। हाँ बौआ। आइ गे माय, अखन तकली चाउरे फटै छी, खाना नहीं बनलो गो? नहीं रे बेटा, नहीं बनल हो खाना, हम बना दै छियौ, बैस न। गे माय, गे लेट भ रहल है। बैस न, हम तुरते बना दै छियौ, केना ओते धड़फड़ायल छौ? आ एगो बात माय, ई तोहर कनिया गेल हो कतऽ? ओकरा दिमाग न है जे टाइम पर खाना बनबे के है, स्कूल जैते आदमी पढ़बे लागी? रे बेटा, ओते नहीं पिता न, गेल हेतै कनिया कतौ टोला दिशा घूमऽ के लागी, हम बना दै छियौ, अस्थिर रह न। तू बनेबी खाना, ई तोहर काम हो कि ओकर काम है? उ अंगने अंगने घूमते आ तू बूढ़ भ के जेबे हाथ झरकाबऽ? अच्छा, एहिमे हाथ झरकाबै के कोन बात है? बेटी में आ पुतोह में कोन फर्क? एक दिन हमही भनसा बना लेबै, हमर देह घटि जेतै बड़े। हमरो तो ओते तामस लहरे ने एकरा पर। आ एगो बात आरो तोरा से पूछै छी माई, गलत व्यवहार तऽ तोरा साथ नहीं न करे हु? केना के ई बात हम अपना बेटा के कहबै जे तोहर घर वाली हमरा साथ की की करे हो, कोन कोन रंग के दशा करे हो? जखन ते सच बात बजबै तखन ते हमरा बेटा आ पुतोह के बीच में दूरी पैदा भऽ जेतै, बात विवाद अगाड़ी बढ़ि जेतै। नहीं, ई बात हमरा मने में रखनाइ ठीक बुझाइ है, नहीं कहबै बेटा के। माय बोल न गे, चुप कैला छे? कथी सोचै छे तू? नहीं बौआ, तू बेकारे के बात सोचै छी। कनिया हमरा कथी कहतै से कहता? आ कनिया है कहिए देतै हम साउस छियै तऽ हम नहि सहबै? आ हमही ओकरा दूटा बात कहबै तऽ नहि सहतै? एहन कोनो बाते नहि है, तू झूठे के चिंता करऽ लगैत रहै छी। अच्छा ठीक छै माय, हम जाइ छी तैयार हुअ, स्कूल के हमरा लेट होत। होतै, जा, हम तुरते भनसा बना दै छी बेटा, चल भनसा बना दै छी। खा लेते तो ई कर छोरा तब जैते, ना तो भूखले रहते हमर बेटा भरि दिन स्कूल।